छियै सब तोड़ ताड़ के रहे मौगी के तऽ एकोटा काजमे मोने नहि लगै छै हँ आँख ठेहुनमे दम हेकर की मतलब अंगना घर हम करियै एकटा काममे लगा दै छी तऽ ओहिमे ला लागल ने बहा रहै दै छी। छै किया एते हल्ला करै छी मतलब हम हल्ला करै छी की हँ हम गेल छलियै पानि लाबै लए पानि लाबऽ गेल छलै लैथिन ने हम बहा दै छी भादो भदवाके समय आबि रहल छै घर नहि छबेलियै कहलियै कि घर छनबे करबै एहि बेर हँ गाड़ीवला पाइ दितियै तऽ बेटाके हम 6 महीना बादो गाड़ी कीन दितियै ओही पैसासँ की करतियै जे घर उठा दितियै ओते पैसा जे हँ? देलकै से की करली कते पाइ देलकौ तोहर भाय बाप गे जते मांगले ओते तऽ देबे करले अच्छा पाइ देल पाइ जे देलकौ ओहो 3 बेर 4 बेर में कऽ के देलकौ बुढ़क हाँ। पोता पैसा हाँ? देलकै औठी मांगले से देलकै अच्छा चेन मांगले से ना ना आ देलकै। गाड़ी से कर ले से के मरल हबा बाबा तोहर देतौ ए, घर है हाँ? ये हमर माय बाप दऽ देल रखेला तऽ घर है जे रखबै बाप रे दोसर के अंगना में रखले छियै गे सब ओही दिन ला बेटा जनम अइलियै जे बुढ़क पोती हमरा उलहन दै छै देखी तऽ एकटा गाड़ी के गाड़ी भी सकार छै गाड़ी नहि देलकै हमरा बेटा के सब दिन छोड़ा हमरा टोला मारैया सब सब गाड़ी दिन उड़ी नहीं मिलत हमर पप्पा नहीं है जे गाड़ी देता मैं कहाँ से देत हमरा कहीं जमीन जथा बेच के देता ए, एना केना नहीं जमीन जथा देता बेच के। एना केना नहीं देता हाँ, हां अहाँके कहले हमरा लग बदले से बदलही छोरा सुनता त अंडी के चैला जका उदार लग कथी करते हमरा बुझले कथी करते मारते की त हमहू की करबो देखो जनबै की रामायण आ महाभारत देखै छी हाँ। वैस के देखैत रहबो हाँ। सुनले लोल टपर टपर केला से किछु नहीं हुआ वाला छौ साकार रे गे बेटी जन्मा लेलकौ आ बेटी के बियाह करला दान करला सोचलकौ नी हां एते पाई सब कुछ देल तऽ कथी नहीं देल गाड़ी के लेला देलकौ? गाड़ी सरकार के किया नहीं देलकौ से ने कही? के देल हाँ? जमीन जथा के बेच के दऽ देता भाई भौजाई कहाँ जैते रोड पर जैते की बाप रे बाप गे भर टोला के नंतिनी हम चलिया ई सौतीन के बेटी हमरा से जबान लड़बै छै छोरा अबै छी तऽ कहै छी रे बौआ ई हरिया में हाथ हमरा नहीं फेरब वाला घुमा देला सीधे यही हरिया में हाथ नहीं फेरब हम तो हे फेर माय गे माय हाँ। नेंगरा के बेटा के दहेज में मोटरसाइकिल देलकै हन बाप रे बाप मोटरसाइकिल जो रे गधा पर चढ़बे सारा दुआ गधा पर एबा से ई चाइन पर घाइन करैया सारा दुआ तू ऊपर से ले है कोदो दरारा हमरा करे जा मत हां कथी कहै छौ सुने ना पहिले कथी कहे तू कहे नहीं छी हाँ? एकरा आँय? दहेज वाला पैसा देलकौ 4 बेर में 3 बेर में से त तोरा बुझले छौ गाड़ी के पैसा किदनी नहीं देतौ बाप मर गेलै आब किदनी मतारी कतौ से देतै किया नहीं देतै पूछी ना किया नहीं देतौ पूछी ना सब दिन के बेटी किया नहीं देतौ ए, कमा के दे कोनो भीख मांगे छौ तोरा बाप से दहेजुआ गाड़ी मांगे छौ दहेजुआ गाड़ी घून ले के ना किया आई हमरा बेटा के सख साधा जरा यही बोहक पोता के गाड़ी खरीद ले हमर बेटा आइला कह नहीं लेती रहा पैसा दहेज वाला गाड़िया ल लेती रहा नहीं किया चल। ले लिए गाड़ी देख जादे नौटंकी नहीं कर जे कह देलियो हम चुपचाप बाप के फोन कर आ कहीं दहेजुआ गाड़ी देतौ हम नहीं करे छी नौटंकी रे फोन कर बाबा बाप रे, के चुपचाप। ये तोरा देख बाप के के माया दाम लगैया हमरा हमरा पर जाके फोन कर दिए की हैं मैं के फोन कर भाई भौजाई तकरा फोन कर ओकरा ने हम फोन करे छी एक घंटा से लड़ाई छी हमरा से हाँ? तोरा मन में कथी है कथी है मन कथी तोरा मन में जाऊ हाँ हाँ कथी चल मन में कथी चल मन में से पूछे छियै कहाँ से आप कुछो नहीं मिलत सुनै छै सुनै छै ना गई ये नाने मानतो सुन एकरा छोड़ हमरा दोसर जगह बियाह कऽ दे बाप सबसे रे बढ़िया। बेटा, रे मन के बात कह देले बाप रे बाप मन के बात कह देले तो बाप रे तोहर बिया रे चार चक्का मंगबे 5 बीघा खेत न मुड़ी पर तोरा पड़तौ 5 बीघा अखन जाबी त चार चक्का ल के तोर बिया तू कर जल्दी सकै चट मंगनी पट बियाह कर ए घर हइये ना चार चक्का दो दे देखा देबो तोरा सामने बियाह कऽ के सुन आ वो पलंग पर सुतल रहता या ये के टांग में तेल मार हाँ। मोटरसाइकिल न देते त ये है इज्जत मोटरसाइकिल नहीं देबी त सौतने के सेवा कर पर त झोला से उठी के झाड़ के भगा देते, बेटी बुझै छै की रे दांत किट किट मन एकरा ना ये ना नहीं होने वाला मुझौता कहीं के रहती सुन सुन बेटा आ सुन सुन मतारी जे तोहर छोड़ल मसमतिया ओकरा फोन कर लास्ट में आ ओकरा कही जमीन बेच के किरनी बेच के जता से होतै तता से हमरा बेटा के गाड़ी पठा दऊ ना त गाड़ी के पैसा पठा दऊ आइ भर के टाइम दै छियै साँझ में हमरा एकर रिजल्ट चाही ना त तोहर खेत धरबौ आ माघ के मुरई जका पट से उदार देबौ कुछो नहीं मिले चल। हम नहीं करे फोन उन कर चल। मुँहे झरका दे मुँह झरका सबके खाली दहेज मंगा दे छी यहाँ तक तऽ तीबा सबके कोरी फुटि फुटि गेलै कने ला काम कते दिन गेला भऽ गेलै कए दिन बुढ़िया कतहु भेटै है तऽ कहबो करै है जे किएक न आबै छी कतऽ जाइ छियै तनी जाइ छलियै चौक दिस हम अहीँके खोजै छली की पाइ जे लेलियै हँ से कहिया देबै से पहिले कहू पैसा तऽ लेलहुँ लेकिन आब की कहै छी एहि खेप धान तान रोपलहुँ हन आ ओकरा बेचै छी तऽ अहाँके पैसा दऽ देब चुका देब कर्जा तऽ केओ लऽ सकै है। आब कर्जा हाथ लेलहुँ अहाँ, एते हम परेशान करै छी। एहिके बढ़िआँ धान हैत, बुझलियै? बेच के एक बेर अदा कऽ देब अहाँके। देखियौ, उल्टे हमरे कहै छी अहाँ जे परेशान करै छी। एहने जगह कहै छै, लै कला में कोई नहीं जाने आ दै कला में पूरा दुनिया जाने। आब हम पंचायती बैठे आब एना नहीं हम छोड़ब, से बुझलियौ? सुनू ने, एहि खेप अहाँके निश्चित दऽ देब। पिछला बेर बाढ़ि चलि एलै, हमर धान मतलब भेल नहि, आ एबरी बढ़िआँ मौसम केने है, फ्रेश मौसम छै, ताहि लऽ कऽ एहि हमरा उम्मीद है कि भगवान एहि खेप जे से देता है बढ़िआँ धान, हम बेच के अहाँके अदा कऽ देब। धान के कोनो ठीक नहीं छै जे रौदी हेतै कि दहार हेतै की हेतै। हमर पाइ लेने छी, हमरा पाइ चाही। हमर बेटा बीमार है, हम कतऽ से इलाज करायब? हमर घर वाला दुनिया के बात कहैया, बेइज्जती करैया। अहाँके ब्याज जोड़ि कऽ देब, अहाँ चिंता नहि ब्याज करू। जोड़ के कहिया तऽ मरि जायब तब? आहा, हमरा दुश्मन मरे, अहाँ किया मरब? दुश्मन मरे। अहाँ मीठी सब मीठी बात बाज के करेज कटै छी। आहा, से सब नहि बाजियौ। हम अहाँके खेप चुकता कऽ देबै अहाँके कर्जा अहाँके, अहाँ चिंता नहि कऽ लिअ। ब्याज जोड़ि कऽ दऽ देब, एक एकटा पैसा अहाँके जोड़ि कऽ दऽ देब। आ हमरा कखनो भरोसा नहि है जे अहाँ हमरा ब्याज देब लऽ कऽ, बुझलियै? भरोसा नहि करबै तऽ केना हेतै, बुझलियै? एहि खेप कते बजबै है जे खांसी उठि गेल। सुनू ने, स्थिर रहू ने, हम एहि खेप स्थिर निश्चित रहू ने। केना स्थिर रहू? नहीं, घर में एकटा पैसा नहीं है, बेटा बीमार है, घर वाला हमरा बेइज्जती करे है जे जो तकरा देलही से तू लाग, आ कहै छी त धान हेतै, गहूम हेतै। एहनो कतौ भेलै हन? गृहस्थ के तऽ पैसा कतौ से हेतै? गृहस्थ के गृहस्थ के पैसा अहाँके धान गहूम बेचबै तखने हेतै। आब अहाँके कर्जा लेलहुँ तऽ ई तऽ नहि कहै छै अहाँके नहि देब। चाहे नहि रहै उपाय तऽ नहि लैती हमरा से। आब एते बेइज्जती नहि करू। किया ने बेइज्जती लोक करब? अगल बगल सुनै की कहतै? हैं? लोक अगल बगल में जे सुनते, की हम पंचायती बैठे जा छियै मुखिया सरपंच के कहल ले जे हमर पाइ लेने है, अभी तक हमरा नहीं दै है। अच्छा, जाओ, हम अहाँके नहि देब तऽ हम देब अहाँके पैसा। सब दाने हम अहाँके- मांगा बिलटौआ कहाँ के रहितन। कनिया। हाँ चाची। खुश रहू। आ कतऽ गेलखिन हँ लाल काकी? नहि छथिन, बाहरे गेलखिन। बाहर गेलखिन हँ? हाँ। ओ तऽ कखन एथिन? आब से नहि कहू, कखनी आबै छै नहि आबै छै हम की जाने, थोड़ी बता के जाइ छै आबै छै। ओ कनि खुरपी लै लए आयल छलियै, बुझलियै? खुरपी तऽ माइए रखने छथिन घरमे। ओ। कहाँ छै? नहि अछि। अच्छा ठीक छै, कोनो बात नहि, नहि छै तऽ की। ठीक छी ने? कपार ठीक रहबै। किया, की भेल से? देखै नहि छै हमर सास कते नहि चिन्है छै। हँ। गाड़ी बात एली तऽ हमरा दैत रहै। 2-3 साल शादीके भऽ गेलै, आब दहेज कहाँ से दी? आ गाड़ी मांगे है। ओ दहेज मांगै छै? गाड़ी, गाड़ी खाली मांगे छै। दहेज तऽ दऽ देलकै हमर माय बाप, आ बाप नहि छै तऽ हमर बाप मरि गेलै। ओ पहिलुका बैसू, पहिलुका बाकी अछि से वाला। हाँ, गाड़ी दैला, ई दैला, ओ दैला, आब कहाँ से देतै गाड़ी? आँय, हमर भाइयो भौजाइ तऽ अपना लग कमैते उमैते कि हमरे खाली देतै भरि दिन सब दिन, बुझल छलै? कए बहिन छियै कनिया? चारि बहिन छी। चारि बहिन छियै? हाँ। ओ हमरा से बड़ भैया है आ ओकर बाद हम छियै, तब हमर बाद 3 गो बहिन है। ओ तऽ ताहि दुआरे मतलब दोसरोके फेर बियाह करथिन अहाँके मम्मी? हाँ। पप्पा आ जानै छियै चाची, हमर आब पप्पा नहि छै से बहुते दिक्कत होइ छै, समझलियै? ओ पप्पा अहाँके नहि छै? नहि, गुजरि गेलै, समझलियै? आ एते दिक्कत होइ छै ने, कुछ कहि के नहि। भैया ओते कमाइ खताइ नहि है, समझलियै? आब कहाँ से देतै गाड़ी? आ जे हमर सामान सब देलकै, पलङ्ग उलङ्ग सब दोसराके घरमे रखलियै, घर है जे रखतै यहाँ? से तऽ नहिए छै हुनका, लेकिन तैयो कहावत छै जे मोर बियाह भेल करबह की, बेटिया छोड़ि कऽ लेबह की। तऽ एनाहिते बजै छै, बाजऽ दियौ। बस बियाह भऽ गेलै तऽ आब थोड़ी दोसर अथी करतै, से कहू बुझलियै ने। कि बोले है तऽ बोले है। दुनू माय बेटा मिलके हमरा मारबो करलकै अभी आ तब गेलै के कहानी कहाँ। तऽ की करबै कनिया, कहबनि माँके समझा बुझा देथिन, बुझलियै? हुनका सबके ओतबे सोच छै। कते तऽ की बुझैयै करबै कते से हम कहू। समझैयै। हमर घरवला एको अथी नहि बात बुझै छै। की कहै छै, गाड़ी देलक फन्नाके, देलकै दहेजमे गाड़ी तऽ हमरो चाही गाड़ी। आब दोसरके पड़तै थोड़ी होतै हमरा सबसे करल। अरे सुनू ने, हमरा मिलथिन ने तऽ हम कहबै जे कथी लए एना करै छथिन, से तऽ बेटी अहाँ वएह कहबै भेलनि, तऽ पुतोहु अहाँसँ फेर वएह झगड़ा भेलनि। करत फेरो, अहाँ कहबै तऽ देखने छियै झगड़ा कते जे झगड़ा करथिन तऽ थोड़ी एते पागल थोड़ी छै जे झगड़ा करतै, से नहि बुझै छियै? आँय, फेर समाजमे लोक रहै छै तऽ हरेक चीज केना अथी अच्छा करै ठीक छै। छै चाची। आँय? आ जेतै हमर सास, ठीक ने? हँ, ओहू लए हमरा झगड़े करथिन। आ सुनू ने चाची, हम की? सासके नहि कहबै। अच्छा ठीक छै, हम नहि कहब। हमर घरवलाके नहि कहबै, समझने? तऽ फेर हमरा मारतै उरतै। आ ठीक छै, नहि कहबै। जाइ छी, हमरो अंगनामे काज छै। ठीक छै। खुरपी के कनि कहले सजमनि बिया रोपती है, ताहि दुआरे आयल छली मांगे बहार लए। उहार देखने तऽ फेर हल्ला करतै। ए दोस्त, ए ए सुन, बाप रे, हाथ लग, बड़ खुश छियो। की भेल रे? हमरा तऽ बाइक मिलल है दहेजुआ, गजब के बाइक, अपाचे नहीं चल हन न्यू मॉडल वाला, से ले लिया। अच्छा। ए। तऽ तोहर सास ससुर जे गछने छलै से दऽ देलकौ? हाँ हाँ, दऽ देलकौ। ए, हमर सास ससुर जब एक रौ नंगटी तो तत्ते थेथर, बाते नहीं बुझलियै। हमरा घर वाली के तत्त मारि मारिए ने, रोज मारिए, जब भी जाइए तब भी मारिए। तकर बाद लाजे पछे फोन पर फोन, फोन पर फोन करे ने, तब देलकौ हन बाइक, बुझलियै? सही बात कहै। तोरो ने बियाह भेलौ? रे, हमर बियाह तऽ हाँ। भेल है, लेकिन की कहियो हमरा। सुन ले रहियो शादिये बेर में कि बाइक देतौ, की भेलौ? गछने है लेकिन दऽ नहि रहल है। केतबो मारे छै, पीटे छै, बाते नहि मानि रहल है। कहै कि कहाँ से देतौ, हमर बाबू मरि गेल। सुन न, जेना हम फंडा बनेलियै ने, मारलियै खूब, ओना मार न, पक्का देतौ। ओना तऽ ई नहि कहैके चाही, लेकिन मारही पीटी तऽ देबे टा करतौ बाइक, बुझलियै? तोरे वाला दिमाग हमरो अपनाबे हाँ। पड़तै। चल आइ पार्टी दै छियौ खुशी में। अच्छा ठीक हो, शाम में हम तोरा भेंट करबो। ठीक। जाइ ठीक। छौ अखन हम जल्दी। बुझाय पूरा एकरा नहि ने देलकै। हाँ, अच्छा। हाँ, खुश रहू। की सब ठीक ठीक? छथिन? हाँ, ठीक छी। हाँ, हमहूँ सब ठीके छियै। हिनके घर गेल छै? हमरा घर? हाँ। ए, हम टोल पर गेल छलियै। कहू ने, किछु काज छलै? हाँ, काज छलै। गेल छलियै खुरपी मांगै लए, बुझलखिन? तऽ कनिया छलै, तऽ कनिया कहलक जे नहि अछि खुरपी चाची। हम कहलियै ठीक छै। तऽ नहि आइ तऽ छेबे नहि केलखिन अपने, बुझलखिन? हाँ हाँ। एगो बात हिनका कहै लए चाहै छियनि, बुझलखिन? की? पेटमे हमरा पचै तऽ नहि हैत। कहू ने तऽ। ई बात कहऽ लए चाहै छियनि, लेकिन कहबनि तऽ झगड़े करऽ लगथिन। देखियौ, हम झगड़ा किया करब? आ झगड़ा वाला गप कहबै तहने ने झगड़ा करब। आ झगड़ा वाला गपे नहि कहबै तऽ हम पागल छी जे अहाँसँ झगड़ा करऽ लागब? देखथुन ने, टोल पड़ोसमे समाजमे जे लोक देखै छै से लोक कहबे करै छै, नीक बेजाय जे की होइ छै। भेलै? से कनिआँके जे एना मारै पीटै छथिन, अथी करै छथिन गाड़ी लए, से चारि बहिन छै, कतऽसँ आब गाड़ी लऽ कऽ देतनि? पुतोहु तऽ एते सुन्दर छनि, से पहिले कहू दहेज सब एते किछु नहि सुन्दर ने तऽ छै। देखलियै, लेकिन ओकरा अंदर किछु नहि छै। 75 गो दुख बेमारी छै। आ चारिटा बेटीके जे नाम लेलियै यऽ, अहाँके बेटी नहि यऽ, हमरा हम हमरा बेटी नहि भेलै तऽ की हम बेटीके अथी नहि समझ सकै छी? नहि, सबके हमरो बहिनके बेटी पाँच छै। पाँचटा बेटी छै। हँ, तऽ की एकर की मतलब कि हमर बहिन तिलक दहेज नहि देतै, गाड़ी घोड़ा नहि देतै जमाके? आब देखथुन, तिलक दहेज देतै ओ अलग बात छै, लेकिन ओकरा तऽ बाप नहि छै ने। आ बाप नहि छै, बाप नहि छै तऽ ओ ओकर टेंशन छै। चारिटा बहिन छै तऽ ओ ओकर टेंशन छै। सकारने छी तऽ ओकरा माय के, ओकरा भाई के टेंशन छै, ओ कतऽ से दौ। आ मारा के पीटऽ के बाद देखलियै या अपना पर जे ई सब अहाँ संगी पड़ै छै ने कनिया ककरो, तऽ अपना पर फैसला भऽ जाइ छै, आ दोसरा दोसरा पर होइ छै तऽ तबला बन जाइ छै। सुनो, आ तबला बाजऽ नहि लगै छै। तबला नहि बजबै लए हम एलियै ने, जे उचित देखलियै ने से कहै छियनि। कहै छथिन कतौसँ दौ, ओकरा बाप नहि छै, माय छै ने बेचारी के, जे सकल लगै से एतने देलकै। अहाँके ओकरा देख के दुख दर्द होइया तऽ एहन करू ने, अहीं गाड़ी खरीद के हमरा छौड़ा के दऽ दियौ। हमरा हमरा जे दिन रात रहै छी छाल छीनने, से अहीं गाड़ी खरीद के दऽ दियौ। माया लगैए, चार बहिन छै, बाप नहि छै, टुगर छै, फलान छै, ठेकान छै, तऽ अहीं कीन के दऽ दियौ, हमरा गाड़ी के पाइ दऽ दियौ। हम दिया देबै गाड़ी कीन कऽ? एना जे बोलै छथिन, आइ हमरा बेटाके हेतै तऽ तऽ मुँह पर कान पर जाति नहि बाजू। जे उचित देखै छै। दोसर के मैटर में नहि बाजू, ठीक ने? नहि बुझै छियै तऽ नहि बाजू, नहि एहिमे कहै छी। मैटर के बात की भेलै? सकार नहि छी तऽ देबऽ पड़तै, सकार नहि छी तऽ देबऽ पड़तै। एना थोड़े मार होइ की छै। खाइ छै, मार की खाइ छै? ओकरा तऽ बिना झोरिया मोटरी के हम निकाल देबै, अहिना छोड़ देबै। सकार कटबो कटबो निकाल सकार नहि छी तऽ ई दोसर में डिहो रानी बनबै छै, नहि कहै छै। एकरा हम हमेशा हमेशा के लिए उठा देबै। कहाँ गेलै गे? कहाँ गेलै गे? की भेल? कथी लानी अटका नहीं जाइ छै? की भेल, पहिले बताउ ने पहिले। तू बाप के नहीं ना फोन करबही? नहीं। नहीं ना माय बाप के फोन करबही? नहीं। नहीं ना देतो गाड़ी? नहीं। आइ तब देखी, दुनिया से उठा, दुनिया से तोरा उठा दे तोरा हम। हाँ? करबी फोन भाई भौजाई के? करबी? देतो गाड़ी? गाड़ी लेके की करबै? गाड़ी लके की करबै? चढ़बै। हमरा नहीं शौक है जे गाड़ी से बाजार हाट घूमे ला जैती। देबही कि नहीं देबही, बोल। गाड़ी आए है नहीं? जब जब कि नहीं देबही, बोल। नहीं, हमरा नहीं देत माय बाप का। नहीं देबही। तू अन्ना नहीं माने वाला छी, उन्ना नहीं तू मानबी, उन्ना नहीं। गाड़ी लेके की करबै? हम ही नहीं कंड पर गाड़ी ले लेके की करबै? चल तो मार। रे, चप के मार। की भेलै? की भेलै? सब कुछ जानबे करै छै, तैयो कहै छै की भेलै। हैं, पूरा रामायण खत्म भऽ गेलै, तब कहै छै सीता किसकी जोड़ी है। हाथ में पूरी उ छोरा जे छलो, उ छने मोटका करिकबा, तेकरा ओकर साउस सकार नहि छलै, गाड़ी मोटरसाइकिल नहि दै छलै। दिन रात खूब कुटैया करै छलै बहू के बाद काल्हि परसू में दऽ गेलै हिनका। एगो नया बात सुनले है की ई सौतीन के बेटी उ चुंगली के अंगना में बैसा के हम नहीं छलियो बता हम टोल पर गेल छलिए त अच्छा। आ ओकरा सब फदका कहलकै जे हमर सास कै बेर ससारैया हमर सै कै बेर ससारैया हमरा उ मौगी परतर देत अच्छा तब घर के बात बाहरो जाए लगले ओ चुंगली के कहलकै त भर गाँव नारद मुनि जका कहतै ओकरा भर पेट में गाँव तऽ बात फूले तऽ रहै है एकरा की करबही रे एकरा की करबही करबै तऽ नहि कहबै हाँ? की, हाँ? देखी ता देखे छे सुन ना ई नहीं देतौ गाड़ी घोड़ा किछु रे बउआ रे तोरा उपछे गाड़ी घोड़ा दान दे सब किछु भेटतौ आई कचरा के डिब्बा के कतौ फेंक दे तोरा नीक लड़की से बियाह करा देबौ सुंदर से आ की करिए जे दानो दहेज नीक जकाँ देतौ हाँ सुन ना ई भागे से तऽ भागतौ नहीं ना ऐसे नीक एकरा हमेशा हमेशा के लिए खत्म कर दही एकर भाई भौजाई से पूछते ना कबे भाग गेल हाँ, कहबै छौड़ा सबसँ बतियाइ छौ के हाँ उ ढेर गेल के हाँ उहे कर उहे कर काने कथी ला छी देखियो खाम खाम काने लगले कर कानो ने देखियो नहि कान। कानबै तऽ हमरा सबके दिल पर तकलीफ होतै चोट लगतै काने नहीं कान नहीं कान नहीं नहीं कान नीक जकाँ जा तऽ नीक जकाँ हरामजादी कहीं के नहीं बौआ। देते हमरा गाड़ी दहेज में चल मुसीबत टलि गेलै सेहो नीके छै सुन ना हाँ। चल 10 6 माटि खन के फेंक दिए है एहिमे खाना चल उठा उठा अब हमरा दोसर जल्दी बियाह कऽ दे हमरा मोटरसाइकिल चढ़ला बड़ शौक लागल टेंशन है किया लै छै तो टेंशन नहीं ले रे बाबू